तऽ दोस्त अहाँ सब कोना छी? उम्मीद करै छी अहाँ सब ठीके हेबै। तऽ दोस्त आइ ब्लॉग में अहाँ सबके बहुत कुछ देखे ले मिलत। तऽ दोस्त अहाँ सबके पता है आनंद चतुर्दशी छी, सबू क्रिएटर साथ में जा रहल छी, अहाँ सब पीछा में देखते हेबै। किया कि नहीं बुझलियै, भोला बाबा पर जल चढ़ाबे। अच्छा जल चढ़ेबै तब ने गोर की कनिया मिलतै। तो दोस्त अहाँ सब जल चढ़ेलियै कि नहीं कमेंट में जरूर बतायब। तो दोस्त ई हमरा गाँव के मेन रोड खुबार खाबर, हमर गाँव के सीन देखियो केहन छै। दोस्त अहाँ सब वीडियो के लाइक कमेंट शेयर फॉलो नहीं करे छियै, प्लीज कर लिअ ने प्रदीप दीवाना के, पैसा थोड़ी लागे छै ये दोस्त। ताहिमे हमर यूट्यूब चैनलो चलै छै प्रदीप कुमार के नाम से, तऽ अहाँ सब सर्च करब। एहि ब्लॉग में ऊपर में लिंक सेहो दऽ देबै यूट्यूब के, अहाँ सब डबल क्लिक मारि कऽ सीधा सब्सक्राइब करब, डायरेक्ट भोला बाबा मंदिर पर मिलब। भोला बाबा के भक्त सब स्नान कर रहल यऽ पोखरी में, हम सब तऽ नहीं करब, हम सब नदी में करब। अच्छा हमरा गाँव के कुछ लोग तो पूजा करो के जा रहल छै, देखे छियै पीछा में, हम तो पीछे गेलु दोस्त यो। देखिए ऐसे ऐसे लोग छुछुंदर लोग जो है रास्ते में मिलते रहते हैं। ले दोस्त आबि गेलु नदी जल भरेला। ई कुछ हमर नाय के स्टाइल देखियो केहन लागल कमेंट में बताब। आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी सानी। भाई साहब लोग जो है इसी में मजा कर रहा है, देखिए। हाँ देखिए ऐसे ऐसे लोग छुछुंदर लोग जो है रास्ते में मिलते रहते हैं। तो दोस्त क्रिएटर सबके खेला मेला देख लेलिए, तो आब जा रहल छी जल लए कऽ भोला बाबा पर चढ़बै लए। जंगल दऽ कऽ जा रहल छी जल लए कऽ, देखै छियै भोला बाबा के भक्त सब देखै छियै कते लाइन में लागल छै। बीड़ी छाप, चिलम छाप, गाजा छाप, सल्लाई छाप, माचिस छाप, सिगरेट छाप, स्मैक छाप। बोल बम, बोल बम, बोल बम। अरे सरवा पड़े छै पीपर गाछ।